एहन कंजूस गिरहत के नहि देखने छलियै। यौ अगहन महीना छै आ धिया पुता कनै छलै आ मुरहिए कीन के खा लेलकै, तऽ एहिमे कथी भऽ गेलै, की फरक पड़लै कहू तऽ? करू जे करब से। देखियौ तऽ एक मुट्ठी मुरही खातिरमे कते गिरहत कऽ देलकै यऽ, ई कते कंजूस जकाँ बढ़ि गेलै, कते कऽ देलकै। जब अहाँ एलियै अहूँके बात नहि मानलकै। यौ अगहनमे सुगा लऽ जाइए धानके शीश उड़ि के, किछो नहि कहै छियै। मूस लऽ जाइए धानके शीश खोँटि के, किछो नहि कहै छियै। अगहन महीना छै, एते खा लेलकै मुरही तऽ कोन आक्रोश होइके छै? एक तऽ एहन गिरहत अछि कि समयसँ जलखैयो लऽ कऽ नहि आयल। हमसब मुरहिए कीन के खा लेलियै तऽ कोन डाका दऽ देलियै, कनि मुरही कीन कऽ खाइए लेलकै तऽ ई एहनो कहूँ गिरहत भेलैया? हमरा सबके शान देखाओत? डकैती कऽ देलियै हमसब। इएह कटलाहा छोपलाहा दुहारि लगा दै छियै खरिहानमे तऽ गिरहत कहबैया आ उल्टे शान देखबैया।